जय तुलसी मैया मैया ओम जय तुलसी मैया तुमको नित दिन सेवक पति जी के आयु दाता जय तुलसी माता। हे तुलसी माता हमरा घर वाला के बहुते उमर होय बहुते दिन जी हा। हे तुलसी मैया हमर घर वाला के सातो जन्म हमरा साथे में रखिया ओइ जन्म में सौतीन होब लगला जन्म में सौतीन नहीं दिया। हे भोला बाबा ई एहि जन्म में केहन सौतीन चलि आयल केहन धोछियाही चलि आयल से नहीं जाय कोन पूजने कथी पूजने रहे से हमर घर वाला के छीन लेलक। तुलसी मैया हम छलियो जेठ आ ई सौतीन बखरा में नखरा करलो अगला जन्म में ई सौतीन के हमरा धुआ न जमे। हे भोला बाबा हमर घर वाला के सातो जन्म तक उमर बढ़ा के रखिया। हे भोले बाबा हमर घर वाला हमरा सातो जन्म तक हमरा साथे रखिया कोनो सौतीन के नजर नहीं आबती। चलि गेलै पूजा त ढेर लेलिए तीज के पूजा त छी ढेर लेना तुलसियो पूजा भइए गेलै आ घर वाला के जैसे प्रसादी खियाया वाला न त सौतीन आते कोई नहीं खिया कोनो घर वाला के पूजा करबे तब घर वाला के प्रसाद खियाबे। ये गुलटनमा के बाबू गुलटनमा के बाबू कथी कहै छै ये कत गेलिए घर में से ये हमारा आवता सौतीन तन ये गुलटनमा के बाबू ये सौतीन बेटा के बाबू कत छी आउ न कत खुशियाल छी बुझे कैला सब देखिए ये दीदी ये दीदी ये यहाँ छियै ने हम खोजै छी ओन्ने ये घर गेल छली आ गोसाई घर गेल छली आउ न अहिला त हम पूजा कइने छी तो सब एना कैला हल्ला केने छै से पहिने आ ये अहिला त पूजा कइने छी अहाँ हाय गुलटनमा के बाबू अहिला पूजा कइने छी ना ई कोन पूजा हुआ है ई तीज पबनी। ये तीज नहीं करी यहाँ के नहीं मालूम होबे बा केहन केहन मरदावा के मालूम रहो यहाँ के नहीं कोन के मालूम मार के कहै छै ये करऽ में त नीक लगे से नहीं मालूम हमरा लगन बीच में हमरा घर वाला के ठुनका मारबे त तोरा त हम दीदी तोरे घर वाला हो हमर घर वाला नहीं हा त आके पूजा करै छी कनी की ये सुनू न हे अहाँ बैसा बैसे के पूजा होई है उठ के पूजा होई खाना नहीं नहीं झगड़ा नहीं कर झगड़ा नहीं कर हम झगड़ा नहीं करै छी एना कहे रुकू गे पकाइयो देबे पकाते नहीं गे पकाते नहीं देखिए फेरा फारी कले में त नहीं हेतै। हां गे हमरा पहिले कर दे हमरा कर दे जेठ छु हम करू गे हमरा बड़ा लाड दुलार से लेने हम बियाह बखरा में नखरा के लेगा सौती ना पूजा में हमर छिनबे हम गे हम नहीं हम घर वाला छिन ले हम को छिनबे घर वाला का दुनिया के बात दुनिया के बात दुनिया के बात पूजा कर। ओम जय पति देवता नमः ओम जय पति देवता नमः ओम जय पति देवता नमः तुमको दिन रात पूजा। आइया सहल छी हम गिरी छी अहाँ उठू उठू ना तू फेर कुछ जा तू तो न मार ना घर वाला के गे तू तो न मार देली हमरा घर वाला के गे तू गुलटनवा के बाबू। हे भगवान कथी भ गई अहाँ के तोरा दुनू के चक्कर में त हम चकराइत चकराइत नीचा गिर पड़ल। आ 5 बेर नहीं पुगली 5 बेर 5 बेर कर गेल। ओम जय पति देवताय नमः ओम जय पति देवताय नमः तुमको दिन रात पूजन पति देव को दिन रात पूजन दाता जय पति देवता। घुमू नहीं हाँ ओनी कथी आबक भेल छी कथी भेल अहाँ के हां लाउ टीका चंदा सब चौथी में पड़ गेल छी टीका लाहो पहिले करब टीका आगे तू तो करबी हां तोरा से बड़का करबो ले ये तू ओत तक हम कत तक लगबै छी हेते त हां एकरो नीप निपै छै गुबा माटी हम निपै छियौ गंगा माटी हे सौती निपैया गोबर माटी हम निपै छी गे निर्लज ओना के हमरा घर वाला के करै छै आय एकरो ती लाज बीच नहीं होय हो घर वाला के घर वाला के हम नहीं थे दी ए त नाथ लेके नाथ गाना कुछो कर नहीं नहीं आव ए नहीं ताकू ये। अच्छा अपना घर तो नहीं ना तो तोरो तो बढ़िया हम टीका करबे की तोरो तो बढ़िया टीका करबे रे ए एन्ना कके है ना ये कतनी मन लगी के दिया के दिया हमर घर वाला के नजर नहीं लागे। तो सब हमरा पूजै छै कि ऊपरी पटबै छै ये ओकरा दिस ताकू नहीं सकै छै ना कबे ना तब ना घर वाला के नहाइए देबै नहीं ये शुद्धिकरण शुद्धिकरण मोगी गिर देला घा के देना ये भाई ये हम प्रसाद दै छी पहिले खाओ। बैठ गया हम अपना घर वाला के बैठा के खिया की तरह से ठरे ठरे के बैठू ये बैठू ये खाओ ना ये बैठू ना खाओ ना तू खिया लगा याद हाथ हम खेबो तोरा तनी खिबा देबो खाओ ये सब दिन खाओ मार मुंह से ना टंगड़ी सोच के देबो ये। हां हां पूरा हां देखियो खाओ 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 हमार घर वाला के आयु लंबा होता है। खाओ ये दुलरुआ ये हमार बेलगोबना के बाबू ये सब दिन तो खियाइलेगा। हां ये हमहु नहीं छोड़बो हमहु खियाबो हमार घर वाला हमरा हाथ के बेसी प्रसादी खती ना तो लंबा खाओ दे ले लो हम छोड़बो तोर मन ले खो मोतर खो। हम अपना घर वाला के खियाबै छियै गे ये हम अपना घर वाला के खियाबै छी गे गुलटेना के बाबू आर लोग आबै छी आर लोग आबै छी गुलटेना के बाबू हम की कहबै छी हमरा सब सही गेल आबै छी हमरा हुआ है। ये गुलटेना के बाबू बुझाया गुलटेना के बाबू पिता गेले गेले तीन के वजह से अहे छलिए कत चलि गेले ये सब तीन कम में प्रसादी खेले ते दार गुलटेना के बाबू पिता गेलू ये तो ही बुझाय कत भगा देली लुका ने लेके हमरा घर वाला के ये ज्यादा बोल ना न त देखै छी छिपा मुंह न तोर चतरा देबो कदीमा के लग ये हे देखै छी सोचे कंठे काट देबो बुझले तू या तोरा त हम चाहे हमरा घर वाला के लुका देबो सब तीन सुखी खावा ना देबो के तो हमरा जोरे लारबे हम लारबे हम नहीं छोड़ब या तोरा हम छोड़ देबो तोरा हम छोड़ देबो ये घर वाला ला त पूजा कइले छलिया ये तोरा हम छोड़ देबो ये सब तीन तोरा बुझायो गे ये तोरा छोड़ ले कथि करै छ कथि करै छ छोड़ हमरा घर वाला के खा लेलक हमरा घर वाला के भगा खा देलक सौतीन तू भगै लेगा गे सौतीन के तोरा साइ के ना चूल्ही पर चढ़ा के और गाछ दे देबो आ तोरा साइ के हम रोड को खोल देबो आ तोरा साइ के हम काचे चिबा देबो रुक रुक तोहर साइ के अंग्रेजिया आ तोहर अंग्रेजिया रंगरेजिया के सौतीन अंग्रेजिया नहीं गे अंग्रेजिया ये रंगरेजिया गे अंग्रेजिया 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 नहीं अंग्रेजिया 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 हां ये कथि के झगड़ा है ई सब दिन हमर घर वाला के भगा देलक कइन के प्रसादी खा देलकी आ ओइ ई सब दिन हमर घर वाला के नुका लेने हा ये सब दिन हम नुकैने छियौ नुकैने छियै कथि प्रमाण हो कथि नि प्रमाण हो वही छलो कत झोटका पकड़ के पोटा निकाल देबो हमरा घर वाला के सम कह दी हां तोरा बोली हम दाल न तोरा हम छाती पर दौड़ देबो सौती तोरा छोड़ देबो ए मुद्दा पावन मुद्दा पर पहले तू सब ये हमर घर वाला के कमे प्रसाद देलिए बुझाइते दारे भाग गेली रुइस क हमर घर वाला के देखली नहीं ये हमर घर वाला के बेसी प्रसाद खिया देलक ते दुआरे बुझाई उ चल गेली नहीं ये ई सौतीन बेसी खेल के हमर घर वाला के देखली हम कथु नहीं जानी छी हमर घर वाला कहां है हमहु कुछ नहीं जानी छी हमर घर वाला कहां है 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 सौतीन पहले हम कि तू के पहले हम या पहले हम तोरे घर वाला नखरा तू हम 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 हमने करू त बुझले तोरा दुनु हमरा बियाह क लेने हाथ सुनबे की कुछो हमरा बियाह क लेने तोरा सगाई क लेने के सौती के बियाह तोरा सिंदूरे देना हमको सिंदूरे देना बुझले फरक कितना है हमरा समाज के बीच में लेने हो तोरा त बारी में से उठा के ले ए एनाहिते लड़ैत रहबे दुनु त ई जे लगैने छै टिकली सिनोर जे लगैने छै ना सब सुहा भ तो से सोच ले के दीदी ए बात नहीं बात बात नहीं बाजियो ये कथी के लागी पबनी कैला दर दुनिया में एगो घर वाला के लागी पबनी कैली त घर वाला के जे पबनी करे छ त ओहन ठुस ठुस के खियोत है है कथी भेलै से अस्पताल में अभी मर रहल से अस्पताल में है कथी खुआ देलो तू सब पेट झरी छूटे ना है ओकर हम देखलिए त लगलिए ओकरा घर वाला के पेट झरी धरा देलक ई सब तू दोनों खेले है तू दोनों के गलती हो हैं रे घर वाला गलती कइए ललको हो तो तोरा दोनों मिल के नहीं रहबे हो हैं हमरा ये झगड़ा करी छल टोला मोहल्ला घिने में है हमरा ई सौ दिन का लगा कंपटीशन एक दिन के काम है तोरा सबके कहता सब दिन आइए रे भैया रहे आई पबनी के दिन है पबनी के दिन में कथी करी है ये सब करी है सब तीन टोला पड़ोसा के लोग सब देखे छै हुल हुल करे तो के तोरे कारण से ये नहीं देखी वो नहीं देखी तोरे कारण से तोरे कारण से ए अस्पताल जइबो तू सब कि नहीं हां जइबे नहीं घर वाला ना त जइबे हां मैं त हां तो चल हम जाइ छी अस्पताले जाइ छी चलू ये आबो जल्दी लड़ाई कइने हवा के बाबू ये सब तीन बेटा के बाप के कथी भ गेल टोलो में सुनेबा चल ना जल्दी मां के बाबू कथी क देलक ई सौतीन हमरा घर वाला के झगड़ा हमरा घर वाला के झगड़ा कोई कोई के त हम त की करबो घर वाला सही सलामत चलि आबद ई सौतीन तब त लग पूछियो एतना लाज लागे सौतीन छोटा उखाड़ देबो तोरा तोरा छोड़ देबो पूरा बुझाई हो अखने फेर मारल लगले फेर मारल लगले तू सब मार चाल थाकी हैं मार चालो एना नहीं करी अरे आदमी छेर छेर भरे हो घर वाला से कुछो नहीं आये लड़ाई करबा से बड़ नहीं चल जल्दी हम छोड़ दिए मां के बाबू हे हम छोड़ दिए जो भेज मां के बाबू हमर घर वाला के मां के बाबू जाने भगवान सौतीन कहीं के सौतीन कहीं के देखबी तू ठुनका से छोड़ पड़ देबो हम छोड़ देबो तोरा हम छोड़ देबो छोटा पकड़ हम एना कर एना कर तू दोनों कोई घर जा हम अकेले लके चले भैया के जा जा तू ये हम नहीं सोते नहीं जाती तू ही जो ना भगवान के नाम ला ना अभी हो भगवान के नाम ला ठीक भ जतो ये हमर घर वाला के खा लेलक बुझाय हमर घर वाला के ई खा लेलक तो खा ले सौतीन के वजह से पेट करल के घर वाला के दूगो बियाह करे वाला के बड़ निमन चलू ये झटकार के ये गुलटेर मां के बाबू सौतीन